बाबा विद्यापतिके अहाँ तर्पण करऽ चाहै छी, वार्षिक हुनकर बरखी करऽ चाहै छी, तऽ साहित्यिक आयोजन कराउ। जाहि चीजके शुरुआत काशीसँ भेल छलैए जे विद्यापतिके व्यक्तित्व आओर कृतित्वपर चर्चा करैके लेल विद्यापतिक पर्व समारोह भेल छलै, ओहि कार्यक्रमके अहाँसभ एहि हिसाबसँ राखू जे विद्यापतिके जे ग्रन्थ छनि ओहि ग्रन्थके आइके परिप्रेक्ष्यमे ओ कतेक जे छै से कारगर छै। विद्यापतिके गीत सङ्गीतके विपुल भण्डार छनि, ओहिपर नाटक मञ्चन होइ, विद्यापतिसँ सम्बन्धित नाटक मञ्चन होइ। अगर अहाँके कोनो सांस्कृतिक आयोजन करबाक अइ ताहिमे अहाँ हाथ घुसियाउ, पएर घुसियाउ, माथ घुसियाउ, ओहिमे पगली गे पगला गे, भोर भऽ गेलै, छोड़ू छोड़ू, जे गेबाक अइ अहाँ नङ्गटे नाच करू, समाजके कोनो लेना देना नहि छै। लेकिन आब जे छै से आइसँ एकटा बीड़ा पान उठेलहुँ हेँ, सुनि लेल जाय जतेक विद्यापति पर्व समारोह करैवला मंचस्थ लोक छी, चाहे अहाँ कतबो बड़का लोक छी, चाहे कतबो धारे झाके पैघ छी, जँ अहाँके मंचसँ ऊट पटांग अगर विद्यापतिके मंचसँ अगर कोनो गीत भेल तऽ अहाँ सबके नङ्गटे कऽ कऽ राखि देब, चाहे अहाँ सब कतबो प्रभुत्ववला लोक होइ। जँ विद्यापतिके नामपर कोनो काज कराबै छी तऽ हुनका ओ तर्पण हेबाक चाही, अहाँ सभक नङ्गटे नहि बर्दाश्त कयल जायत। आओर आइसँ एहि चीजके विगुल कऽ रहल छी देश स्तरपर, भारत नेपाल देश देश विदेश दुनिआँके जतेक कोनो मंच छै, जँ अहाँके विद्यापति मंचपर एकोटा उटपटांग गीत भेल तऽ ओहि गीतकारके, ओहि गायकके, ओहि संस्थाके लोकके नङ्गटे करब। ई बात आइसँ कान खोलि कऽ सुनि लिअ, चाहे अहाँ लोकनिसँ हमर सम्बन्ध नीक रहए या खराब रहए, अपना रहैत जे छै से विद्यापतिके गरिमाके हम दूषित नहि हुअ देब। ताहि दुआरे चेत जाउ आओर अपन जे कार्यक्रम अगिला कार्यक्रम नवम्बरसँ फेर अहाँ सब शुरू करब ताहिमे कमसँ कम एहि बातके कान खोलि कऽ सुनि लिअ। हमरा अहाँ सबसँ नहि मिथिला रत्न लेबाक अइ, नहि मिथिला विभूति लेबाक अइ, आओर नहि कोनो अलङ्कार अलङ्कृतसँ जे छै से हमरा विभूषित हेबाक अइ। कारण ई बात जे छै से 2019सँ हम कहि देने छियै जे मैथिली मंचसँ हमरा कोनो सम्मान नहि चाही। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर आओर हम छी ललित नारायण झा। लगभग हमसब 1.25 महीनासँ अहाँ सभक संग नहि छलहुँ हेँ, कही जे अहाँ सबसँ दूर छलहुँ हेँ, मुदा आइसँ मिथिला मिररके फेरसँ रिपोर्टिंगके विधिवत शुरुआत कऽ रहल छी आओर बाबा विद्यापतिके ई डीह पर छी, बिस्फीमे छी। कतेको बेर जे छै से हमरा सब एहिठामसँ रिपोर्टिंग केलहुँ हेँ, कऽ चुकल छी। 2019सँ जे हमरा लोकनिक मिथिला सांस्कृतिक जे यात्रा अइ तकर अनुष्ठानके एहिठामसँ हमसब शुरुआत केने रही आओर धन्यवादके पात्र छथि तत्कालीन जे बिहारके पर्यटन मंत्री सह उद्योग विभाग लग जिनका लग छलनि हेँ नीतीश मिश्र। हालाँकि एखन आब ओ दोसर विभागके मंत्री छथि, लेकिन एहिठाम जे निर्माणके काज चलि रहल छै, बाबा विद्यापति परिसरके जे जीर्णोद्धारके जे श्रेय छै से हुनके छनि। चाहे ई बिस्फीके बात होइ या फेर उगना महादेव भवानीपुरके बात होइ, तऽ ई दूटा तऽ पाइपलाइनमे आबि गेलै, एहिठाम काज चलि रहल छै दुनू जगहपर। आओर भैरवापर सेहो काज केनाइ बाँकी छै, चूँकि ओहो हिनकेसँ जुड़ल चीज छनि। तऽ एक तरफ जे छै से बाबा विद्यापति हमरा लोकनिक गौरव छथि, या ई कही जे भारतीय जे साहित्य परम्परा छै ताहि परम्परामे हमरा लगैत अछि जतेक हमर अध्ययन अइ आओर जे हमर विद्वान लोकनि सब छथि ओ निश्चित रूपसँ हमरा बातसँ सहमत हेताह जे भारतीय ज्ञान दर्शन परम्परामे महाकवि विद्यापतिसँ पहिले जे छै से महाकवि हमरा सबके शायद नहि केओ भेटैत छथि। चाहे ओ भारतके कोनो साहित्य होइ, ओहि साहित्यमे ई श्रेय ई अलङ्कारसँ केओ गोटा अलङ्कृत नहि भेला हँ, तऽ ओ हमरा लोकनिक बाबा विद्यापति छथि। आओर मैथिलीके बीज पुरुष हमरा सब कहि सकै छियै, कारण एहि दुआरे बीज पुरुष, हालाँकि ओहिसँ पहिले ज्योतिरीश्वर अबैत छथि जे स्थापित छथि, लेकिन मैथिली भाषामे चाहे ओ संस्कृत होइ, संस्कृतसँ फेर अवहट्ट होइ आओर अवहट्टके बाद फेर मैथिली, तऽ संस्कृतसँ जखन अवहट्ट दिस अबैत छथि तहन ओहिटा ओहि समयके जे संस्कृतनिष्ठ विद्वान सब छलखिन से महाकविके बहुत रास आलोचना हुनका कयने रहथिन अवहट्ट लिखैके लेल। लेकिन तकरा बाद जे छै से ओ मैथिली दिस अबैत छथि आओर हिनकर जे पदावली रहै छनि ओ मिथिलाके जाति पाति तमाम तरहके जे भेदभाव छै तकरा तोड़ैत ओ एहि तरहेँ लोकजनमे लोक जनमानसमे कण्ठहार होइत छै। आओर तैँ जे छै से बाबा विद्यापति चाहे ओ भक्ति परम्परा होइ, चाहे श्रृंगार रस होइ, या फेर जे ओहिके सङ्ग सङ्ग जे छै से महादेवके अनन्य उपासक, चाहे हुनकर नचारी होइन, महेशवाणी होइन, एहि तमाम तरहक चीजके लऽ कऽ जे छै से ओ हमरा लोकनिक सोझाँ अबै छथि। आओर हम सहयोगी कहबनि कनि एक रत्ती कैमराके कनिक ओम्हर देखाबथि। आओर बात कऽ रहल छलहुँ हमरा सब अवहट्ठसँ लऽ कऽ ओहिके बाद पहिले संस्कृत होइ, आओर बाबा विद्यापतिके जहाँ तक बात छनि तऽ ओहिमे चाहे बङ्गाल होइ या फेर एहिठुनका जगह होइ, मिथिला होइ, तऽ एकटा कोनो व्यक्तिपर जे छै से सामान्य रूपे जखन बहुत रास लोक अपन अधिकार जमबैके कोशिश करै छथि, ई कहै छथिन जे ई हमरासँ जुड़ल लोक छथि, तऽ हमरा लगैए जे ई बहुत कम अहाँके एहन विभूषित लोक भेला हँ। आओर खास कऽ ओ जे बालचन्द विद्याबै भाषा दूह नहि लागै लग गई दुजन हासा, ओ परमेश्वर हरसिर सोहै ई निश्चय नाउर मन मोहै, मतलब एहिसँ जे जवाब देने छलखिन हँ विद्यापति। आओर एहि बीचमे एकटा या फेर कही जे तमाम जगहपर विद्यापति मञ्चसँ हमरा सब बाबाके जे अपमान होइत हमसब देखैत छियनि, ताहिमे जे छै से एखन फिरोजाबाद, उत्तर प्रदेशके फिरोजाबादसँ एकटा हमरा सबके जे दृश्य आयल हँ ओ एतेक विभत्स ओकरा कहि सकै छी जे विद्यापतिके मञ्चपर, बाबा विद्यापतिके मञ्चपर विद्यापति पर्व समारोह करैत, आओर ओहिठाम सबगोटा उम्मीद करै छी जे ओहि फ्रेममे जतेक गोटा आयोजक सब छथि ओ निश्चित रूपसँ मदिरापान कयने छथि आओर ओ कुकृत्य कयलनि हेँ ओ लोकनि जे जे एहि तरहसँ हिन्दी गीतपर पाछाँमे बाबा विद्यापतिके फोटो राखिकऽ आओर ओहि तरहेँ ओ जे छै से मतलब अट्टहास कऽ रहल छथि, एक तरहेँ बाबा विद्यापतिके मखौल उड़ा रहल छथिन। हालाँकि ओ लोकनि नौसिखिया हेताह, लेकिन जखन दरभंगा एहन स्थापित मञ्च आओर फल्लाँ ठाकुर आओर फल्लाँ बाबूके मञ्चपर जखन छोड़ू छोड़ू सैयाँ होइ छै, सुन पगली गे होइ छै, तऽ हमरा लगैए जे बाबा विद्यापति सेहो मोने मोने हमरा सबके अभिशापित करैत हेताह। कारण एहि दुआरे जे ई बाबा विद्यापति छथि जिनका लगसँ भक्ति परम्पराके शुरुआत होइ छै। हुनक पूर्ववर्ती कविके अगर हमरा सब बात करी तऽ ओहिमे उड़ीसासँ हमरा सबके अभी जयदेव भेटै छथि, प्राचीन जयदेव भेटै छथि, गीत गोविन्दके रचना, आओर ओहिके बाद जे छै से रामानन्दाचार्य हमरा सबके भेटै छथि। ओहिके बाद जे भक्तिके रस, जे श्रृंगारके रस, रस जे छै भक्तिके रस बाबा विद्यापतिके सहयोगी कवन कने एक रत्ती कने आओर एम्हर देखाबैत ओ परम्परामे जे छै से हमरा सब जखन जाइ छी तऽ ओहिठामसँ शङ्करदेवके हमरा सब नाम एहिठाम लेनाइ उचित बुझै छियनि। कारण एहि दुआरे जे असममे जे छै से बाबाके अनुसरण करैत ओ आगाँ बढ़ैत छथि। आओर सिर्फ ओतबे नहि, ओहिके आगाँ जे छै से बहुत गोटा एहन बहुत बहुतो एहन नाम छथि जे जाहि नामसँ जे छै से हमरा सब अपना आपपर गौरवान्वित कऽ सकै छी जे ई जे बाबाके जे कीर्त रहलनि हेँ ओ कीर्त जे छै से चाहे जे केओ गोटा होथि, मीराबाइ होथि, तुलसी होथि, सूर होथि, रसखान होथि, ई तमाम जे लोक छै से बाबासँ प्रेरित भऽ कऽ, आओर खास कऽ ई ऑडिटोरियम जे जे एकटा संग्रहालय जेना म्यूजियम जेना ई तस्वीर बनि रहल छै, बहुत भव्य काज एहिठाम भऽ रहल छै। एहिमे पूरा प्रदर्शनी जे छै से बाबाके जीवनसँ सम्बन्धित जे एहिमे हेतनि से लगेबाक हमरा लगैए जे न्यार छै। तऽ कुल मिलाकऽ ई जे दीर्घकालिक परम्परा रहलैक अछि ताहिपर एहि तरहक कुठाराघात हमरा लगैए कतहुसँ ई उचित नहि छै। कारण एहि दुआरे जे चाहे ओ संस्कृतमे होइ, अवहट्ठमे होइ, अवहट्ठमे दूटा हुनकर रचना छनि जाहिमे कीर्तिलता आओर कीर्ति पताका छनि। आओर ओहिके बाद संस्कृतके अगर बात करी तऽ ओहिमे भू परिक्रमासँ जे शुरुआत होइ छै ओ गङ्गा गङ्गा भक्ति तरङ्गिणीसँ लऽ कऽ वशकृतसँ लऽ कऽ गया पत्तलकसँ लऽ कऽ गोरक्ष विजय संस्कृत नाटक, आओर एहिके सङ्ग सङ्ग जे छै से पुरुष परीक्षा जे जकरा बहुतो भाषामे ओकर अनुवाद भेलैए, आओर एहन एहन तरहक कृत्य केनिहार जे छथि जाहिठाम साक्षात महादेव जे छै से अबैत छथिन, तऽ ताहि जगहके या हुनकर जे कृत्य छनि ताहि कृत्यके एहि तरहे मखौल उड़ा देल जाय, चाहे ओ जतेक प्रतिनिधि मंच सब छथि। आओर कालान्तरमे अगर बात करी तऽ 1930के आसपास काशीसँ विद्यापति पर्व समारोहके हमरा सबके विद्वान लोकनिक ई कथन छनि जे ओहिठामसँ एहि परम्पराके शुरुआत होइके ई हमरा सबके सूत्रपात ओहिठामसँ चीज भेटैत अछि। ओहि परम्पराके आइ कालान्तरमे चीजके आनिकऽ विद्यापति मञ्चके एहि तरहेँ दूषित कऽ देल गेल छै, विकृत ओकर स्वरूप बना देल गेलैए। हमरा लगैए ई कतहुसँ नहि, कारण एहि दुआरे जे जे भक्ति परम्पराके शुरुआत जाहिठामसँ होइ छै, जिनका पूरा भारतीय वाङ्मयमे सबसँ सबसँ पहिले जिनका महाकविके उपाधि देल जाइत छनि, जे महाकवि कहाइत छथि, तिनका लग जकरा जकरा लग एतेक विपुल साहित्यिक भण्डार होइ, जकरा लग एतेक दूरदर्शी सोच होइ, ओहि ओहि व्यक्तिके अहाँ मञ्चस्थ कऽ कऽ ताहिके बाद फेर नेताके अहाँ ओहिठाम फूल माला इत्यादि इत्यादि कऽ कऽ बाबाके एक कोनमे राखिकऽ आओर फेर ओहिठाम हमरासभ जे ई कुकृत्य करैत छी, बाबा विद्यापतिके हमरासभ हुनका तर्पण नहि करै छियनि, हुनका वार्षिक बरखी नहि करै छी, हमरासभ उपहास करै छियनि, मदिरा पान पी कऽ, दारू शराब पी कऽ आओर नानान तरहक जे छै से पथभ्रष्ट करैवला जे एहिठुनका गीतकार सभ छथि, जे भोजपुरीके पैरोडी लिखै छथि, कखनो भोर भऽ गेलै तऽ कखनो पगली गे, तऽ कखनो फल्लाँ, कखनो हाथ घुसियाबऽ दे, कखनो बटम खोलऽ दे, तऽ एहन एहन रचना करैवला जे गीतकार सभ छथि, गबैवला जे गायक सभ छथि आओर तकरा अनुमोदित करैवला जे ओ संस्थाके लोकसभ छथि, हुनका लोकनिके लाज हेबाक चाही। ओसभ निर्लज्ज छथि एहि दुआरे जे बाबा विद्यापतिके मंचपर जँ अहाँ सभक मुखारविन्दसँ अगर ई होइए जे छोड़ू छोड़ू सैयाँ, या सुन पगली गे, या हाथ घुसियाबऽ दे, या फलाँ, तऽ निश्चित रूपसँ अहाँसभ जे छै से निर्लज्ज लोक छी। अहाँसभ जे छै अहाँ सभमे पतितपनी, माफ करब, कने करुआह गप छै, कने बेसी भऽ रहल छै, लेकिन कहि रहल छी, अहाँसभ जे छै से पतितपनके पराकाष्ठामे छी। जँ बाबा विद्यापतिके अहाँ तर्पण करऽ चाहै छी, वार्षिक हुनकर बरखी करऽ चाहै छी, तऽ साहित्यिक आयोजन कराउ। जाहि चीजके शुरुआत काशीसँ भेल छलैए, जे विद्यापतिके व्यक्तित्व आओर कृतित्वपर चर्चा करैके लेल विद्यापतिक पर्व समारोह भेल छलै, ओहि कार्यक्रमके अहाँसभ एहि हिसाबसँ राखू जे विद्यापतिके जे ग्रन्थ छनि, ओहि ग्रन्थके आइके परिप्रेक्ष्यमे ओ कतेक जे छै से कारगर छै। विद्यापतिके गीत सङ्गीतके विपुल भण्डार छनि, ओहिपर नाटक मञ्चन होइ, विद्यापतिसँ सम्बन्धित नाटक मञ्चन होइ। अगर अहाँके कोनो सांस्कृतिक आयोजन करबाक अइ, ताहिमे अहाँ हाथ घुसियाउ, पएर घुसियाउ, माथ घुसियाउ, ओहिमे पगली गे, पगला गे, भोर भऽ गेलै, छोड़ू छोड़ू, जे गेबाक अइ, अहाँ नङ्गटे नाच करू, समाजके कोनो लेना देना नहि छै। लेकिन आब जे छै से आइसँ एकटा बीड़ा पान उठेलहुँ हेँ, सुनि लेल जाय। जतेक विद्यापति पर्व समारोह करैवला मंचस्थ लोक छी, चाहे अहाँ कतबो बड़का लोक छी, चाहे कतबो धारे झाके पैघ छी, जँ अहाँके मंचसँ ऊट पटांग अगर विद्यापतिके मंचसँ अगर कोनो गीत भेल, तऽ अहाँ सबके नङ्गटे कऽ कऽ राखि देब। चाहे अहाँ सब कतबो प्रभुत्ववला लोक होइ, जँ विद्यापतिके नामपर कोनो काज कराबै छी तऽ हुनका ओ तर्पण हेबाक चाही। अहाँ सभक नङ्गटे नहि बर्दाश्त कयल जायत। आओर आइसँ एहि चीजके बिगुल कऽ रहल छी, देश स्तरपर, भारत, नेपाल, देश देश विदेश, दुनिआँके जतेक कोनो मंच छै, जँ अहाँके विद्यापति मंचपर एकोटा उटपटांग गीत भेल तऽ ओहि गीतकारके, ओहि गायकके, ओहि संस्थाके लोकके नङ्गटे करब। ई बात आइसँ कान खोलि कऽ सुनि लिअ। चाहे अहाँ लोकनिसँ हमर सम्बन्ध नीक रहए या खराब रहए, अपना रहैत जे छै से विद्यापतिके गरिमाके हम दूषित नहि हुअ देब। ताहि दुआरे चेत जाउ आओर अपन जे कार्यक्रम, अगिला कार्यक्रम नवम्बरसँ फेर अहाँसभ शुरू करब, ताहिमे कमसँ कम एहि बातके कान खोलि कऽ सुनि लिअ। हमरा अहाँ सभसँ नहि मिथिला रत्न लेबाक अइ, नहि मिथिला विभूति लेबाक अइ आओर नहि कोनो अलङ्कार अलङ्कृतसँ जे छै से हमरा विभूषित हेबाक अइ। कारण ई बात जे छै से 2019सँ हम कहि देने छियै जे मैथिली मंचसँ हमरा कोनो सम्मान नहि चाही, लेकिन जँ अहाँके मंच विद्यापति पदके गरिमाके तोड़त तऽ अहाँ सबके शाब्दिक रूपेँ, चारित्रिक रूपेँ अहाँ सबके नङ्गटे कऽ देब। अगिला बेरसँ विद्यापति पर्व समारोह ओहि तरहेँ मनबै लायक नहि छोड़ब। कारण एहि दुआरे जे कोनो चीजके एकटा लिमिट होइ छै। अहाँ अपना घरमे नङ्गटे नाचू, अहाँ अपना घरमे आर्केस्ट्रा मँगा कऽ ओहिठाम प्रॉस मँगाउ, ओहिठाम जे मँगेबाक अइ, अहाँ अपना घरमे बेटाके मूड़न, उपनयन, अपन मैरेज डेमे करू, अपन सारि सरहोजिके बियाहमे करू, हमरा सबके कोनो लेना देना नहि अइ। लेकिन जँ बाबा विद्यापतिके नामपर कोनो एहन तरहक कुकृत्य कुकर्म करब तऽ अहाँ एक एक गोटाके एक्सपोज करब। बहुत शानदार काज भऽ रहल छै। आओर पुनः एक बेर तत्कालीन बिहारके मुख्यमंत्री नीतीश कुमार आओर खास कऽ जे मंत्री छलाह है एहि विभागके नीतीश मिश्र, हुनका सबके बहुत बहुत धन्यवाद। आओर जे एखनका वर्तमान जे मुख्यमंत्री छथि सम्राट चौधरी, हुनकोसँ आग्रह करै छियनि जे एहि विभागके जे भैरवा बगलेमे 5 किलोमीटर दूरमे छै, चूँकि बाबा विद्यापतिके ओहिठामसँ सम्बन्ध रहलनि हेँ, तऽ ओकर जीर्णोद्धारपर सेहो काज होइ आओर विद्यापति पर्व समारोह विद्यापति नगरमे राजकीय महोत्सव भए रहल। रहल छै, उगना महादेवमे भए रहल छै। तऽ उम्मीद करै छी बिहार सरकार एहि जगहके, आओर खास कऽ बगलमे जे पोखरि छै ओ इनक्रोचमेंट छै, मधुबनीके जिलाधिकारीसँ सेहो हम कोशिश करबनि, आग्रह करबनि, कोशिश की करबनि, कोशिश इहो करबनि जे जाकऽ भेँट करियनि, चूँकि ओ अपनो आयल छलथि आओर एहिठामका इनक्रोचमेंटके हटा कऽ जे छै से एहि परिसरके सुसज्जित, सुसंगठित आओर सुव्यवस्थित बना कऽ वैश्विक स्तर पर ई लोकके देखाबै जे इएह बाबा विद्यापतिके डीह छलनि हेँ आओर हुनकर जे परम्परा रहलैक अछि ताहिपर हमरा सब गौरवान्वित होइत रही। बनल रहू मिथिला मिररके सङ्ग। आइसँ पुनः जे छै से अपने लोकनिक सम्मुख छी आओर जे नीक बेजाय जे कोनो खबरि, जे कोनो समस्या होइ से अहाँ सब हमरा सबके फोन मैसेजसँ कहि सकै छी। आइसँ अहाँ सभक सङ्ग छी। किछु एहन छलै, कनेक बीमार छलहुँ हेँ, ताहि दुआरे बहुत दिन तक अहाँ सबके सम्मुख नहि आबि सकलहुँ। फेर पुनः जे छै से वएह तेवर कलेवरके सङ्ग अपने लोकनिक सोझाँ उपस्थित छी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।